ट्रैक्टर वाला खेत जोतने छी ना से पाइ मांगे आयल छलैया। है ओकर हमरा से नहि पूछा। छी फटक के राख दै छियै, कहबै बाबू मिल पर दब। बाप रे, कते छी। मिल पर फटक के राख दै। कनिया बाबू खाना दिए? हाँ? खाना। गाना है कनिया, जवानी में जो हम गीत गबिए ना से नहीं पूछा। अब ओना कहलह गाना गबै ला तऽ तोहर बात केना हम कटबा, एकटा गाना हम गाबि दै छिया। आब कहू मन केहन लगैया, आब कहू मन केहन लगैया, पूर्वा पछवा हवा बहैया आ ढोरी के नीचा दर्द करैया। आब कहू मन के। हाँ, गाना गाबै ला नहीं कहलिए ना, कहलिए ना खाना खैथिन खाना। ना ना खाना। ये हमर नाना के मरला तऽ कते दिन भऽ गेलै। आब तऽ हुनकर जे छै ई लगैया 30म कि 35म जे छै से हुनकर बरखी हेतै। आ खाना कहलिए ना खाना। दाना बाबू कोन दाना? कोन दाना? बाप रे बाप, कोन बुढ़बा बोहक पोता जे छी टुनकी वाला, जेहो हम खेने रहै छी एनर्जी रहैए शरीरमे, सेहो एकरा समझाबीमे हमरा चलि जाइए। कहलियै ना खाना खाइथिन खाना। अच्छा भोजन खाना। हाँ। नहीं खाना नहीं खेबे। बाप से गाल में रहथिन। आँय? कहलियै ने कि धोती दोसर राख देने छियै, पहिर लेथ ना। पोती धोती हमर जे छै से पोती कतऽ से एतै? पोती रहितै तऽ कोनो बात छलैया? हैं? बाप रे। नहि छै एकोटा पोती। जे कहै छी तो धोती। जनमे बहक तखन ने पोती। कहै छी धोती तऽ ई कहै छी पोथी। की कहलह? एने आबर, कहलियै ये धोती धो के धऽ देने छियनि से नयका पहिर लेत आ ई खोल के राख देथुन, धो देबै। अच्छा ई खोलि कऽ राखि दियै? हैं? अच्छा खोलि दै छियै। आ ट्रैक्टर वाला पाइ मांगे आयल छलैया। साँइ तऽ तोहर साँइ कतऽ गेला से हम किया ने गेलियै? माय गे, आँय? गेहूँ घर में पागल भऽ जायब। ट्रैक्टर वाला पाइ मांगे आयल छलैया, खेत जे जोतने छी से पाइ मांगे आयल छलैया। की कहलक? बाप रे, ट्रैक्टर वाला खेत जोतने छी ना से पाइ मांगे आयल छलैया। है ओकर हमरा से नहि पूछा, हम तऽ अपने साथ परेशान छी, बुझलक ना? यदि ओ नीक रहितै तोहर साँइ तऽ हम जे छै से एना रहितहुँ? बाप रे बाप, मने कपार फोड़ के मर जेती बुढ़वा के चक्कर में। कहिया मरते हे दादा दिन कर ल की जा। भेल, माथ दुखाइ छ? माथ नहीं दुखाय बाबू, ट्रैक्टर वाला पाई मांगल छलै आ उधारी। पाइ? हाँ पाइ। अच्छा अच्छा, तऽ दऽ देबै ना, दऽ देबै, तो चिंता नहीं कर, बुझला? 500 रुपयो मांगती से तऽ हमरा आधा घंटा चाटत बाबू। हाँ। 500 रुपया देथुन ना। कथी? 500 रुपया, किछो किछो लेबऽ के छलै, हल्दी मिरचाई कम। हाँ तऽ बजा लहक ना, बजा लहक, भैया आबै छ। हाँ तऽ कोनो हमरा दिक्कत नहीं है। देखी कहली पाइ 500 देवे ला तऽ कहै छी भैया के बजा ले। गे हम तऽ अकेले नीक नीक टेराइले छी, हमर भाई जे अतै या बाप अतै नीक बहिरा नीक भोजन बना दिहक, बदनामी नहीं हेबाक चाही। भैया कहलक ना? भैया नहीं कहलियै या, 500 रुपया चाहिए हमरा, भनसा घर में आटा अथी तेल मसाला कमर छी। रुपैया? रुपैया कहलक? हाँ रुपैया 500 देतू ना। रुपैया कहै छै। अच्छा कोनो बात नहि, ओम्हर से आबै छियै ना, हाँ तऽ हम सबटा सामान नेने आबा, बुझल ना? तऽ ठीक छै। चिंता नहि कर। आओर कोनो बात? तबियत ठीक छै ना? आँय? तबियत? कथी? तबियत हिनका ठीक छै? हाँ तबियत, तबियत ठीक छै, तबियत ठीक छै। तऽ ठीक। जइया। हाँ लोटा कतऽ रखलखिन? कहाँ छै पोटा? पोटा बहै छै? बाप रे, बुझाइया माथ हमर एंग कऽ जायत, हे भगवान। कनि मनि सर्दी भऽ जाइ छै ने खेत में। हाथ में के लोटा केम्हर छै? आँय? हाथ में के लोटा कतऽ रखलखिन? माजऽ पड़तै ना। लोटा? हाँ, लोटा। एना कहक ना, हैं? कहै छह कि सुनै छह किछु? 6 महीना आरो रहब तऽ मरि जेबी बुढ़बा बहिरा के समझबै समझबै। दलान पर छै लोटा राखल। हँ, ओकरा नीक जकाँ मजि दिहक, बुझल ना? बड़ गंदा भऽ गेल छै। खाना में कहली जे खिचड़ी चोखा कऽ देबनि की? आँय? खाना में खिचड़ी चोखा। की कहला? खाना में खिचड़ी चोखा खाइती? कहिया धोखा देलियै? धोखा हमरा किया देथिन? है तऽ कहलियै ने जे धोखा दै छथि बाबू। से नहि कहलियै बाबू। हँ। कम से कम 2 कट्ठा बेच के कान के ऑपरेशन करा लेलथिन। बहुत दिक्कत होइया हमरा, हिनका समझाबऽ में भरि दिन लागि जाइए। 2 शब्द हिनका से गप करऽ ला हमरा बुझाइए भरि दिन हमरा आजबारऽ पड़ैए। कहलियै ने खाना में खिचड़ी चोखा कऽ देबनि कि मरसटकी? चोखा कऽ दिहक, कऽ दिहक। खिचड़ी बिसैरे गेलै। नीक नीक लगै छै। भात दालि बना कऽ चोखा बना दिहक। देखी बुझलक ना? देखिए घंटी काका के की होइ है भैया। कऽ देबनि की? हँ हँ। आ? कऽ दिहक, कऽ दिहक। ठीक। काका कोदारी लए आयल छलै, कतऽ है कोदारी? बाड़ी, बाड़ी हमरा कहाँ छै रे? हमरा तऽ पता है बाड़ी कि हमरा बहिरा जे छै। छै से खेते छै। आँय, बाड़ी की करबही लऽ कऽ? देखी इहो अलैया ततरा। ये भौजी अहे से कहै छी कोदारी है। जानै छी जे कहै छी जे बहू के बता छी बहिरा। की भेलै कनिया, कथी बजै छ? बड़ नीक छै सरल। हौ काका। हाँ? तोरा से तऽ बाते केना बेकार। कोदारी लए आयल छलै, कोदारी कोदारी। है कनिया, कोठी पर आरी राखल है। बाबू आरी नहि कहै छै, एमन बात कोदारी कहै छै, कोदारी खेत पारा वाला। है सात तेना नहि बाजल होइ छौ? हैं, ई कोदारी लेबै? बहिरो कलुआ के डोटै। नहि हम बहिरा छियै, हम बहिरा। तऽ हम बहिरा छी? हैं, हम बहिरा छी रे? बहिरा छी हम? नहि, तू बहिरा नहि छह, हम बहिरा छी। हमर बाबू बोललका छै साँझमे जाके भेंट कऽ लिहऽ। कथी? हमर बाबू ने तोरा खोजै छला। हाँ। साँझमे जाके भेंट कऽ लिहऽ। अच्छा ठीक। की बुझली होती है? की जाने गेलियै। की बुझल हा? हैं? बुझल हा? हाँ। की बुझली? पूछे बाजार जाके छै। रे बाप रे बाप। ठीक छ, हम कहि देब, हमर बाबूए भेंट कऽ लेत, बुझलक? हम लऽ के जाइ छियै कोदारी। जइया। आरी दऽ दियौ। अच्छा आरी दऽ देबै, जा। हमरा जे लेबाक है हम लऽ लेबै, बुझल हा? हाँ। खाना पीना खा लेला? हैं? खाना खेला? ना ना। तू जा, बुझल हा? तोरा से बहसे के नहीं बेकार है। तोहर तऽ कान ठीक है ना? हाँ। हाँ। हैं? कान तोहर खराब नहीं है, हमरा आर के खराब है। नहीं नहीं। हाँ। नहीं। ए भौजी दिया कोदारी हमरा ज्यादा एकरा से। जाओ ना। जा। दूरे पर राखल छी, जाउ ने लऽ लेब, जाउ। ठीक छ, तू बड़ नीक। चल हम ओनी जेबै, आब।